हेलो फेर नमस्कार, हम नलदीप और स्वागत करै छी यूट्यूब चैनल पर। और एक दिन बहुत सुंदर सन गीत लऽ आबि गेल छी और बहुत बढ़िया गीत है, यानी कि सैड सॉन्ग रंगदारी टाइप के गीत है। और अहाँ सब पोस्टर जरूर देखने हेबै, यानी कि कमेंट वाला पोस्टर देखने हेबै। और जे भाई सब कमेंट करब, यानी कि जे कमेंट बढ़िया कमेंट आयत, यानी कि ज़्यादा कमेंट जे गाना पर जे म्यूजिक पर आयत, और अहाँ सबके मर्जी पर गीत हम लिखब, यानी कि हिंदी सॉन्ग या डीजे सॉन्ग या ऑर्केस्ट्रा सॉन्ग, कोनो भी सॉन्ग अहाँ लिखा सकै छी। जे कमेंट पर अगर ज़्यादा लाइक रहत और जे म्यूजिक पर ज़्यादा कमेंट आयत, ओहि गीत ओहि कमेंट पर हम फुल एंड फ्री गीत अपलोड करब नेक्स्ट वीडियो में। सबसे पहले जे बढ़िया बढ़िया कमेंट करे भाई और सपोर्ट करैया, और हुनकर सबके नाम लऽ रहल छी, नाम एहि प्रकार अछि। और अहाँके फर्स्ट में अहाँके नाम अछि प्रकाश यादव भाई जी लिखने छथि, क्या गाना लिखते हैं इंदल भाई जी से हम सपोर्ट करेंगे और धन्यवाद दै छी। और दोसर नंबर में अहाँके अछि पप्पू रिक्शा वाला, जे बहुत बढ़िया सपोर्ट करैया और सपोर्ट करैया, दिल से धन्यवाद भाई सबके। और ओहिके बाद अहाँके अछि शिवम जॉर्ज भाई जी लिखने छथि, बढ़िया गाना है भाई, और धन्यवाद दै छी शिवम जॉर्ज के जे सपोर्ट करैया। और चलू ओहिके बाद अहाँके अछि सुमित प्रेमी भाई जी लिखने छथि, गजब, और धन्यवाद दै छी सुमित प्रेमी के जे अच्छा। और ओहिके बाद अहाँके अछि ओम दीवाना भाई जी लिखने छथि, सुपर है भाई सो स्वीट, और धन्यवाद दै छी जकर नाम अगर छूटि गया तो और फ्रेंड के लव you, धन्यवाद। और मैटर मैटर एहि प्रकार अछि। देखिए इस तरह का मैटर है, ये हिंदी सॉन्ग पर है, वादी ये एक से आया है मेरा शहजादा, और इस तरह मैटर है। देखिए ये तो बहराती तो दूरा पर नहीं चुप रहबो, ये तो बहराती तो दूरा पर हम गुट करबो, नजर में यौ तो तोहर दूल्हा सीधा सूट करबो, नजर में यौ तो तोहर दूल्हा सीधा सूट करबो, यो तो बहराती तो दूरा पर चुप नहीं रहबो, ये तो बहराती तो दूरा पर हम गुट करबो, नजर में यौ तो तोहर दूल्हा सीधा सूट करबो। और चलो हमरा पूरा उम्मीद अछि कि गीत अहाँ सबके जरूर नीक लागल है। जरूर अहाँ सब गीत कमेंट केने लाइक केने हेबै और शेयर भी केने हेबै। और ई गीत केओ के चाहे तऽ फटाफट संपर्क कऽ सकै छी। और फुल गीत अछि, अहाँके देल जेतै, बहुत अच्छा गीत अछि, रंगदारी टाइप गीत अछि। और बस इएह बातके अहाँ सब ध्यान रखब जे कमेंट करब बढ़िआँ और अच्छा म्यूजिक ढूँढि कऽ, अच्छा म्यूजिक चुनि कऽ कमेंट करब, कमेंट में अहाँ सब पेश करब, जरूर कमेंट करबे टा करब। और जे कमेंट में ज़्यादा लाइक रहत कमेंट आयत, ओहि पर हम फुल एंड फ्री गीत यानी कि देव अहाँ सबके बीच पेश करब। और चलो जेहन प्रकारके गीत अहाँ लिखा सकै छी, यानी कि जे प्रकारके गीत अहाँ सब लिखा सकै छी, मैथिली यानी कि डीजे सॉन्ग या भोजपुरी सॉन्ग या यानी भक्ति सॉन्ग अभी आबि रहल छै, ओ लिखा सकै छी। और चलू फुल बेर देखै छी, धन्यवाद और फ्रेंडके, लव यू।